और जे कुछ है भाई के बियाह में गाड़ी लेकिन ले ली मन पसंद आ कनियो मिलल निमन। दान दहेज लेके होई कथी? दान दहेज लोग लेतै, दान दहेज के ए ए ए, ए ए, हम दीदी घरे एलियै। अहाँ के ए नौकर छियै जका? ए, घर के नौकर क्या है? घर के मालिक छी हम। हट, नौकर छै तऽ नौकर जका रह, बुझले? चिन्हा ने जाने आ मालिक बने आए घर के। ए, कतऽ तू लगा एमहर? क्या तोहर? ए मूर्ख आदमी, हमर दीदी के घर है ई। दिमाग ने दीदी? हाँ। केहन दीदी? कौन दीदी? लवली नहीं, लवली, लवली के घर नहीं है। हाँ तो की बात है? लवली हमर दीदी है ना। उ तोहर केहन दीदी है? केहन दीदी? ए, अब हमरा फुआ के बेटी है। हे, तो तोहर फुआ के बेटी हेतै ना अलमला के केना बजै छ? ए मूर्ख आदमी, नौकर छै तो नौकर जकाँ रह, बुझले? हम अलमला छी। ए ए सुन दादा, तू फुआ के बेटा छियै? हाँ। तो ओकरा फुआ के तऽ एकेटा बेटा है जकरा हम चिन्है छियै। तू कोन फुआ के बेटा छियै? जा जा, आ फुआ के नहि, मामा के बेटा छी, मामा के। आब तू मामा के बेटा भऽ गेली? मामा के बेटा छी, मामा के। तो मामा के बेटा? मामा के बेटा देखो ओकर विदेश गेल है। दादा मामा के नहीं, मौसी के बेटा, मौसी के बेटा छी ओकर। दीदी गाय मौसी के बेटा छियै। हाँ भाई चल ले। आ गोर लगे छी दीदी। खुश आ गाय, खुश रह। ई नौकरबा सबके बदतमीज आदमी के हमरा गाड़ी धऽ दै छै से कहता जतरा खराब होइया। रे पागल, दिमाग से नहीं गेल, नौकर ने भैंस रहे हमर। भैंस रहा। आ गोर लगे छी भैया। कहलिए हमर मौसी के बेटा है भैया, चल चल। तो मौसी के बेटा तो पानी दे के दहो ने। हां चल। मौसी के बेटा है, पने कहे फुआ के बेटा छिए, मामा के बेटा छिए। अच्छा खैर धिया पुता कहे में धोखा भऽ गेल। हाँ दीदी गोर लगे छियौ। आबू रक्षाबंधन में की ए, तो सब साल आबै छौ, एहि साल नहीं अबौ। तू केना सोचि लेलही कि नहीं अबौ? हाँ वो छनटपुर वाली यही है। हाँ गई दीदी अबौ। ये हाँ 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 तो ले ना तो आबो हम। हाँ आबो ले होती तो साथे में बात कर ले। दीदी चली बैसू ना। बैसब नहीं। हाँ। काल का दिन भदवा पड़े वाला है। हाँ। तो हम आइए चल जीती नहीं रहा आ राखी ताकि बाइने के आबैती हम। आइए तो यहाँ एते दिन पहले जे चल जेबै तो फिर हमरा खाना पीना के दिक्कत नहीं होता है? आइ कते दिन पहले 14 गते के तो रक्षाबंधन है आ आइ 10 गते बीते रहल है तो 4 दिन के तो बात है। तो एना करू ना त अहाँ चल जाओ आ घर में ताला मार दे, हमहूँ दीदिए लग चल जाइ छी राखी बन्हाइए के जाबे वही दके अहाँ के गाम पर ले त हम चलि आयब। आइए चल जेबै अहूँ त। हाँ ये तब हम अकेले ये कथी करबै, अहूँ चलि जायब नहीं रहा आ हमहूँ दीदी लग चलि जाइ छी, हमहूँ राखी उखी बन्हा के एक बेरी राखी बन्हा लेबै, अहाँके नहिरा होइत हम ससुराल चलि आयब। हाँ ये आइए केला नहीं चल जाओ ससुराल रहबो ना त केला नहीं आइए सट न रहब। हम अपना गांव पर कहै छी 2 दिना गाड़ी चलत त जे मन में होइए से अबै। दीदी फोन कली कने कि कहै छै कि अभी कि नहीं अभी रक्षाबंधन में, हम कहलियै आबू सब साल जाइ छै, एहि साल न जेबै त हम अकेले ये कथी हमरा बुते खाना बनतै कि काम करबी हम? अहाँ के दीदी एक साल ऐसे ऐसे नहीं आबि सके है। आ यहाँ के भाई ये नहीं आबि सके है। हाँ की अहाँ दे अपना बहिन ला, लेकिन हमर भाई कहाँ दिन आते कहाँ दिन? हाँ हमर दीदी आते एकर भाई नहीं आते आ जिद करिए खाली झूठे के हमरा जोरे विवाद नहीं करू। तो ठीक है उ घर के छोड़ दी ओहने अनिया रे अपना सब गांव में बोलै छी। ए एकरा त बुझाइत रहै छै, लिउ अहाँ के जे मन है से करू, लिउ चलू हमरा खाना दिउ छोड़ू। ए हमरे जे मन होतै से करी कहाँ दू। लवली एगो बात कहू? कहू ना। अहाँ लेकिन हमरा साथ बहुते बड़का धोखेबाज केली। कथी के हम धोखा कैली से कहू अहाँ त? एहि लागी प्रेम केली? अहाँ कते बड़का सपना देखेने रहली हमरा कि रूपचंद अहाँ के हम मृत्यु दम तक साथ नहीं छोड़ब, लेकिन अहाँ की कऽ के रहली बुझू। आइ देखियौ तऽ केहन परिस्थिति अहाँ कऽ देने छी। कते डराइते डराइते हम एहि घरमे घुसलियै, अखनी भाय बनलियै, आब काल्हि कथी बनि कऽ एबै ताहिके लागि टेंशन है। आँय? अहाँ किया टेंशन करै छी? हम देखियौ एहि घरमे अहाँके लऽ कऽ एहन रिश्ता बना देने छी, अहाँ कभियो कखनो आबि सकै छी, बुझलियै? कोनो धोखोसँ बुझि गेल अहाँके घर परिवारके लोक कि एकर भाय नहि है, ई एकर पुरनका लवर है, तब तऽ हमरा जे चटनी बना कऽ राखि दू। अहाँ टेंशन कैला लै छी? अहाँके हम मारि खाइ देब। अहाँके लगैया खरोचो अहाँके नहि आयतै घरमे? अहाँके अहाँके भाय बना के लेने छी ने, हम बुझबै ने अहाँके केना के राखऽ के नहि राखऽ के। अहाँके लए तऽ ढोल पीटै छी। से तऽ हमरा विश्वास होइए, अहाँ तऽ केनाहितो कऽ हमरा बचाइए कऽ राखब। अहाँके हम एक थप्पड़ नहि खाइ देब, अहाँ कहै छी हमरा मारत, ओहन को बात भेलै? नहि, जे घंटे घंटा पर हमरा डर जेना मन सताबैए। अहाँ एना जे बैठ के बात करबै तऽ देखबे करतै ने, कखन तो माय कखन तो हमर भैया, कोइ तऽ देखे लेतै। नहि नहि, अहाँ जेना कहली ने भाइके रिश्ता रखने छियै, ओहिसँ तऽ लोक शंको नहि करतै। नहि करतै। ताहि दुआरे कनि हम निचेन छी की। हँ, ओहि दुआरे अहाँके हमरा डर होइए। अभी जा, भैया अबैत होतै। जाउ, हम ओहि घरमे नहि जायब, हम रहब तऽ अहीं लग रहब। ओ नकला कहै छी, लोक कथी कहतै, भाइ बहिन एके ठाम 24 घंटा रहै? कैला, हम थोड़ी अहाँके भाय छी कोनो। तऽ हम अहाँके कहाँ कहै छी हमर भाय छी? तऽ अहाँ सब चीज बिसरि गेली पछिलका। ये भगवान, ई ई हमर घर नहीं है, हमर नैहरा नहीं है से कखन तो अहाँ चलि अबै छलियै घर तऽ माय बाबू कुछो नहीं कहै छल। ई सौसरा है, एहि जे कोई उन्नैस बीस देखतै ना तऽ हमरा गाँवमे बदनाम करतै, फलाँ के पुतोह एना। अच्छा ठीक है, हम 5 मिनट के लागि जाइ छी, हम तुरंत फेरो आब अहीं लग। अच्छा चलि आब, जाउ, हमर इज्जत नहीं जाए तेना करह। नहीं जाए के मन करे। तऽ जाउ ने तऽ ओन्नी। हमरा जाइ छी, लेकिन हमरा जाए के मने नहीं करे। जाए के मन नहीं? मन करे अहीं लग रहिती। दीदी गए? हाँ घराय। तऽ दीदी गई तऽ कनिया? केना कहले? हाँ। कहलियै बौआ के जे छै अपन भैंसी लगे दूध दूध देलक कि नहि देलक? नहीं भैया, छाली चूड़ा खेलकै या कहली कनिका देर में दूध दऽ देबै। हाँ। देखा कनिया, कर कुटुम्ब जे अबै है तऽ खाय पिय में कोनो तरह के दिक्कत नहीं हुअक चाही। आ उ तऽ तोहर मसियोत भाय, गाम पर जेता कोनो तरह के दिक्कत भेल रहतै तऽ कथी कहता जे बोलू हम बहिन हुए गेल या खाउ मतलब नीमन जकाँ, तऽ इससे तऽ हमरो बेइज्जती होत ने। आ भैया, अपने कैला ओते टेंशन ले छी? अरे बहिन घरे हम नूनो रोटी जे खायब तऽ घर जायब तऽ कभी दाइले भात तरुआ खेलिया। यो नून रोटी कैला खायब? हमरा ओते क्षमता नहीं है तरुआ अहाँके खियाब। एकटा बात के रखली गा, बहिन घर आयल छी, पूरा बड़ी नीक आनंद लगैया। आ सुन ना, आ कहलियै 2 से 3 दिन रहबै जे भैंसी बियाला बड़ नीक दूध है। 2-3 दिन कथी, यहाँ 5 दिन रहू, 10 दिन रहू। ए 5 6 दिन हे ज्यादा दिन मन है रहू ना, अपन घर है कि ने। हेते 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 आ भैया। ठीक है कनिया, देखिए ध्यान ध्यान दिह, कोनो चीज के त्रुटि नहीं हुआ चाहिए। हेते, जाओ भैया, जाओ जाओ, आ जाओ। देख लिया वहाँ कोई चुली कॉल चल जा। देख लिया अहाँके भैया तऽ कहैया 5 दिन रह। 6 दिन में जखन पकड़ा जेबै, एहिसँ बढ़िआँ जल्दी चलि जेबै ने। कैला, हम तऽ नहि जेबै, चल। बाप रे बाप, ई बसो वाला वही चू उतारि दै छै आ ताहिमे भाड़ा लऽ लै छै खूब कसि के। ए भैया, गोर लगै छी। ए ए, एहिमे कथी है? सनेस ओहिमे। हे तेरी में तऽ अहाँके रास्ता भूलि गेलियै, एम्हर कतऽ सनेस लगलियै? अरे बहिन ओहिठाम आयल छी तऽ कहै छी कि एम्हर कतऽ एलियै? तऽ बहिन अइ अहाँके कहाँ? ओम्हर कोनो होतै, पूछि लितियै केकरो पहिले। नहि नहि नहि, हमर बहिन के घर इहे है, हम ओकर मौसी के बेटा छियै। मौसी के बेटा छियै? हे हाँ, हम ही छी मौसी के बेटा। यो बाराती में जो हू हल्ला भेल रहे, दारू पी के सब बम बम करे, तऽ हम ही ने सबके शांत केलियै। अरे ठीक है, एकरा पहिले राखू ने। अच्छा एकटा गप कहू तऽ कुटुम। हाँ। अहाँ क्या भाई छियै? यो भाई में हम अकेले छियै। अकेले छियै? हाँ। आ अहाँके मौसी क्या गो है? मौसियो एके गो है ने। अरे बा, तऽ अहाँ भाइयो में अकेले छियै? हाँ। मौसियो एकेटा है? हाँ। अरे बा। केना चकाइ छी अहाँ भैया? यो मतलब मौसियो अहाँके एकेटा है, भाइयो में अहाँ अकेले छियै? हाँ। एकटा काम करू, अहिया कनि अहाँ 2 मिनट रुकू तऽ हम अबै छी। कथी भेलै भैया के दूरे पर हमर राखि देलकै? कोई कहीं नहीं मेहमान के एना दूरा पर रखलकै या बड भारी बात लागि गेल हमरा की। कथी भेलै? कहलियै चिन्है छियै? हाँ? हम एकर ठिक्का लेने छी चिन्ह के। भैया अहूँ नहि जाउ, अहाँ तऽ हमरा दिन राति तंग कऽ के छोड़ि देलियै घरमे। की भेली भैया? यौ अहाँ के भेली? यो हम कर कुटुम छी इनकर, बुझलियै? भागो ऐसा, कोन कर कुटुम? एना बजै छी मेहमान। के भेली, के भेली हिनका? यौ अहाँ ओना केला बजै छी? हम एकर भाई के सार भेलियै। भागो ऐसा, एकरा भाई के सार हम छियै, लवली हमर दीदी है, अहाँ केना के भऽ गेलियै? यौ हम केना के भऽ गेलियै? ओकर मौसी के बेटा छी तऽ हम नहि भेलियै? अहाँ के छी से कहू तऽ। चुपला सार, हम छी ओकरा मौसी के बेटा। यो भैया अहाँ मुँह एना तकै छी, अहाँके हम प्रूफ दऽ देली कि बराती में एना ना भेलै तैयो। भैया यो हमरा बुझाइ फ्रॉड आदमी है, सार के मार के दिखाओ तो। यो फ्रॉड अब अहाँ छी कि इहे से हम किया नहीं अहीं दुनू से बुझबै। भैया अहाँ हमरा पर विश्वास, हम 2 दिन से घर में रहै छी, अहाँ आत्मविश्वास नहीं करै छी हमरा पर। तऽ एना करू हम चलि जाउ। जाउ ने तऽ कथी करब अहाँ? रुकू रुकू ना ई बात बहुत बड़का बात भऽ जाइत छै, कहि दै छी भैया। जमाई के ई तो हमर हमर भैया चले रे सही में हमर मौसी के बेटा। और ई कुत्ता के नाम ना चली ना डांट जी का बात करी अब तो पकड़ा के। बेसी जे लैंग लैंग नहीं करा, सीधा रास्ता से जेने एला तेने चल जा। हम लैंग लैंग करै छी ने, तू कोन लैंग लैंग करै छै से हम तऽ दिन से। अरे कन्या सुन, तू सही सही बाज, ई के है? अब कथी करते सही सही बाजबा। बोल ना बौआ, बज ना। भैया हां भैया कहलकै ना भैया, ई भैया मौसी के बेटा फिर ई के है? ये कहियो ना। हम रे सार हम कथी हम साथी छी। हम तऽ कहै छी भैया 2-4 झापड़ घीचू ने एहन आदमी सुन ना, तखन से कहै मौसी के बेटा छी, आप कहे हम साथी छी। अरे सार मुर्गी चुआ सार कहीं के नहीं नहीं आगे बहन तू केहन भऽ गेलै से कहता हमरा। एक रति तोरा लाज शरम लगै छै कि नहि लगै छै से कहता हमरा। आँय ई बात सब जे मेहमान के मालूम चलतै तऽ ई घर टूटतौ कि नहि टूटतौ? यो घर कथी हो जातै? हमर भाई के जे होतै मालूम होतै फांसी लेके होतै मरि जेतै ओ, सब बुझै छियै? आइए अबिते कथी कहलकै? हम ओकरा रोकने रहियै हिया तऽ कहै कि हमर मौसी के बेटा है पति, कहीं के मन तऽ होइए भावो है जिंदे हम गाली दिया। भैया गलती भ गेलै, गलती भ गेलै तो माफ कर दू ना, अभी हम गलती कहियो नहीं होते, हम नहीं चाहे छी कि हमर घर बिखरे, नादान गलती भ गेली, माफ कर। जानी छ तू गांव में हमर की इज्जत है? हैं लोग जगर बुझते त हमरा चल देतै, थूक फेंक दे हमरा पर थूक। आब तऽ गलती के तऽ माफी मांगबे करै छै। एक बेर हमहूँ हाथ जोड़ के अहाँके कहै छी कि ई बात सब केकरो कानो कान खबर नहीं होइके चाही। आब एक बेर तऽ माफ कर दियौ, अपने सर्वश्रेष्ठ छियै घर में। आब के बाद जे कुछो करतै ई तऽ ओकर रिक्स हम लै छी। कथी रिक्स लेबै अहाँ? की बीते हमरा दिल पर से हम जन छियै। आ हमर तऽ हमर छोट बहिन तकरा संगे बियाह केना होतै? सोचल के किनको जे बाप माता के इज्जत करल जात हमरा। तू आइ दिन से ई परम ले कि आइ दिन से हम ओहि छौड़ा साथे नहीं बात करबै, नहीं केकरो से, अपन घर बनबै, बुझलियै कि नहि? देख तऽ मेहमान एते पसीना बहा के ओहि विदेश में पैसा कमाइ छौ, तोरे लागी ने, एहि घरे के लागी ने। वो तऽ पैसा कमा है आ तऽ यश करही, जा हमरा नजर के सामने से जल्दी भाग। है भैया पैर पकड़ै छी, आइ दिन से छोड़ू ने। एहन गलती सब नहीं होती कि। तऽ जाओ नीचे समझा देबी। हम समझा दै छी लेकिन केकरो ई बात नहीं कहबै। कहबे के नहीं, कहले के बात है ये। ठीक है हो जाओ ढंग से समझा देबी, खूब निमन जकाँ। बौआ ई सनेश धर मूड खराब कऽ के छोड़ि देलक।